छियै घर आ झड़ा फिर लेलियै आइ के से उठ के रूम जाइ छियै आ उठ लै छी ऐसे से आ, माँ गे, माँ माँ गे गेल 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 आब आइ के से उठ के भागै छियै आगे में हमरा मौसरी के एको गो न है एगो डाँट न है खाली एगो गोटा है दूगो चार गो गोटा है ने आ तीसी खाए रहा हमरा चटनी खाने बहुते दिन है हमरा नया साल के ई कहिया खेबै हमरा मन हो गेल अभी खा अभी पकल रहते तो अभी खा लिए न तीसी हमरा तो ये सब कुछ उ देखिए हमरा है गहूँ हमरा है सब कुछ आ हम लखवारी कहते कहते भरि रात आइ जहलियै सब बजे बकी से हमरा भौजी के पैरा ठोकै छी तऽ भौजी ने अभी एको बेरा नहि एलै पानी पियास लागै लखवारी करने है आ भौजी अथी तऽ पानियो एक गिलास दऽ देतै संतोष से बान्हि जेतै हमरा कंठ सूखि गेलै आ पैरा ठोकै छियै डरो होइत रहै छै घास वाह भौजी ये की भौजी ओल छी हाँ ओल के दे की करै छी एम्हर की करै छै भौजी देखिए हमरा सबके हमरा रखवारी कर आयल छियै घसबनी सबके टोकरी छीने छियै देखियौ हम अखन कोनो घास गरली जे माथा चढ़ा के बाजऽ लगली हाँ घास गरनी के टोकरी छीने छियै जाइ छी अपना खेतमे सुजान हमर सासु बा कऽ देने छथिन से तऽ महींस खा नहि सकै छी ई भौजी ऐसन बात नहि करू मुँह के एना एना नहि मुँह उठू जे छिमरा केना करै छी भौजी एक बात कहब जाइ छी कहाँ जाब था खेत में जाइ छी अपना खेत अपने खेते है यहाँ के खेत हमर खेत हमरा खेते है भौजी अपना से दू गो लाभ कहू ना की कहै छी हम कहे भौजी हमरा से बियाह कर देखियौ तऽ आँय? हमरा से बियाह अहाँ से जे हम बियाह कऽ ले तऽ हमर घरवाला की अहाँके बहिन बहिन लऽ के रहतै नहीं हाँ एक बार कहिए अहाँ तऽ भौजी छियै हाँ अहाँके बहिन होत कुमारे हमर बहिन हाँ बहिन हमरा है दू दूटा बहिन कुमार छी अखन अरे वारिये खुश किया होइ छी अहींके भेट जायत हमर बहिन की किरा देना तऽ हम कुमारे होइ छी अरबे चावल छी अरबे चावल छी अरबा चावल खाइ छी हमर बहिन जेना उसना हो गेलै तेना बतिया ना अहाँके बहिन उसना हम अरबा चावल छै अहाँके बहिन उसना है आ ये तऽ भाई भौजाई कमाई रखैया ओकरा टेंशन नहि छी जे ओलबा के बियाह करा दियै की भेल करा देबै? आँ नहि करबैया करबै ने तऽ करा देबै अहाँ ने बियाह करबै भाई भौजाई चाहैया कि नहि चाहैया हमरा बियाह भाय भौजा तऽ बढ़िआँ कहलू देव अहाँ सब कुमारे रहै छियै एते दिन पर हमरा भौजी एलै तऽ मन खुशी हमरा लग हमरा देखे सुनू ना हाँ भौजाई कमाई जे लैया तऽ ओकरा केना ने कहै छी कि एक दिन हमरा दूध पिया दियौ जहीं के साईं जकाँ हमहूँ बड़का टाके भऽ जाय भाई सब अहाँके कते लम्बा लम्बा यऽ बाप रे हमरा भाई से लम्बा लम्बा भौजी हाँ बताओ कहा क्या एक दिन कहबै भौजी दूध पिया दियौ हमरा हमहूँ भैया जकाँ लम्बा हो जेबै भौजी हाँ एक दिन अहाँ अपना दूध चूसनी पिया दियौ नहीं तऽ लम्बा हो जायत। रे बजल खसुआ हम कहलियौ अपना भौजाई के कहला तऽ हमरा कहै छै हमहूँ भौजाई छियै एकर मतलब कि हमरे कहब अहाँ की होती भौजी नाच करे बुड़की टीसी पर गे भाई, गे रे बोकिया आ ये भौजी के दूध पी दे चूसनी घर जा पी ले छियै नहीं हाँ। गाजा तो नहीं पी ली भौजी हाँ। हम ऐसे हम अकेला हमरा प्यास लागल दूध पिया दे हम दूध पिया दी सुनी ने। केहन छी ए भौजी ई बढ़ै छै ने बुढ़ाइ छै ढके ढके बिकाइ छै नहि। जे मौगी छौड़ी भेटै छै सबके कहै छै दूधे पिया देबै नहि कहै छै कि अहाँ एक बिता नमहर रहिती तऽ अहाँ की करितियै गाँव घरमे कोनो मौगी छौड़ी रोड रास्ता पर नजर नहि अयती सब घर धने नहि रहितियै चले काज करे भौजी गे माय गे। भौजी के हमरा दिए की तो हमरा दिए घुक रहा है सोझ भऽ के बैसू ने हम तो सोझे से बैठा एम्हर घूम के बैसू ने ये एम्हर बैसू ने केहन छी देखी तऽ दक्षिण राम जाइ छी ना भौजी आ ऐसन बात बैठू आराम से एतऽ बैसू ने हम बढ़िया से बढ़िया से हमरा नाखने से घी गिर बाप रे बा सर्दी हो गेल है भौजी एक बार कहिया हाय। एक बार ओकरे कहिया रहू ना भौजी केनका केनका पोट हाय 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 हम जाइ छी कहै छी ओमर ओमर घुसू के बैसू देख लिअ कनि बैस गेलियै एकटा बुढ़िया हमर टाँ टाँ केने रहै छै जँ घास लाबऽ ला निकलै छी तऽ कहै छै सुजान बा कऽ देने ओ बुढ़बा तैयो लेट भऽ जाइ छौ दोसर खेतमे घास गढ़ऽ लगै छै सुजान काटि के सब दिन ले जाइ छी मालके खियाबै छी उएह ने हमसब दोसरके खेतमे नहि गढ़ै छी नहि जाइ छियै अहाँके खेतमे गाँव वाली सबसे पुतोह सब रहे पोता पोती सब ओकर रहे लटकल ओहि कोना पर रहे घास गढ़ै। हाँ देखिए भौजी। हाँ। अकेले नहीं जाओ घास करे। काला देव के लोग जाओ। हाँ। अहाँ हम आरी पे बैठब, अहाँ तो घास काटब। तो ऐसा की होते? की होते? हाँ। अकेले नहीं बुझै, आज का जमाना है, आज का जमाना है भौजी, सब कुछ है आज जमाना। कोना हाथ क्या करै छियो? सब चोरे हम लखवारी खेत छी, हम कल गा ऐसा। है हम ओमा राखू ना हाथ। हम ऐसा जन हाथ चोर है। तऽ हम जाइ छी। ना ना भौजी, आराम तऽ से कथी कहै छी, बजबो करत ने। बैठू ना आराम से घास हम काटू। आरामे से बैसल छी। भौजी, आ घास काटू आ माथा पर टोकरी लऽ के जाइ छियै अपना गाम पर। कतऽ? घर लऽ जा, भैंस के मिमिया है, भूख भूख लागल है, भूख लागल है, चिचिया है। तऽ अपना खेत में से अहाँ अपन अपना महींस ला लऽ जाउ ने, हमरा सुजान काट के लऽ जाय के छै। कहाँ है अहाँके खेत है? कोन है? ओ सुजान वाला हमरे छै। ओ अहाँके है ने? तऽ बाप रे बाप। अहाँके की बुझल है? की बोल, हम तऽ नहि देखलियै बहुत दिन के छी। हमर भौजी सास ससुर दोसर अब के खेत भौजी में नहि कहै छै। अहाँके देख के तऽ हमरा थोपे थोपे पानी चुबि जाय। गे माय गे, आ ये अहाँके जीव से पानि चुअ लगी हमरा देख के। अब भौजी हमरा देह में एहन की छी जे अहाँके ठोपे ठोप पानि अहाँके देह में बिजली गिरल है। बिजली? बिजली गिरल है। हाँ। बढ़िया लोग सुंदर। हम तऽ कचरा हरी छी, हम तऽ खेत में सुतल छियै, कचरा लागल है देने। कुछो खैलियै कि ना? भौजी खा लेलियै से खेलियै, छेड़छाड़ करे सी पेटे ने आदत छै। दही चूड़ा। पेट खराब भऽ गेल? पेट खराब हो गेल पेट। हाँ भौजी। देखियौ हे। भौजी। हाँ। केन अपन पानी लाइए पानी। हे पानी कतऽ से दिब हम? वो खदानी से, वही खदानी से पानी। हम अरे बाप रे भौजी। हे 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 रुकू ना। हाँ। कहलियै आब ने हमरा घरे हम खीर छियै खोआ वाला बनेब। खोआ वाला? हाँ, अपने महींस के कथी दूध वाला? में। दूध में। दूध के वाला? केहन पात बदलिए बौआ महकल। हवा छूटी भौजी, हवा छूटी। हाँ, जब पेट झरैया तऽ हवा तऽ मुँह कान नाक कान में से सब में से निकलै छै। सब कुछ निकले है। तऽ गाँव के कोन रखवारी करतै की? हाँ, कोन रखवारी करतै भौजी? ठीक छै, जाइ छी की? ना। जाउ ना, झाड़ा फिर के आउ ना घरे। भौजी पानी लऽ के आउ। के? अहाँ। हाँ। हम गहूम जाइ छी। लिअ ठीक छै, अहाँ वहाँ बैठू, हम पानि लऽ के आबै छी। अच्छा ठीक है, जाइ की? छी। हाँ। आ झाड़ा फिर पानि लऽ के आबै छी की? आ, जल्दी से। हाँ भौजी, कहबै पानी लऽ के आउ। हम एहिमे जे एम्हर जाउ रे, एम्हर जाउ ना। अरे बाप रे बाप। ओतबे जगह माय के माय, सब देख के दादी पोता के पेट झरै छै तऽ हमरा कहैया पानि लाबल। ये हमर सएह खाय लए बैसै छी से तऽ ओकरा पानिए नहि दै छियै। ई झाड़ा फिरऽ गेलै तऽ ओकरा पानि दै छी, आगनी उठा के ढार दै छी। जाइ छी सुजान काट के लऽ जाइ छी ने, बुढ़िया हमर चंडाली जकाँ नाचऽ लगतै फेर। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।